देखियौ, एक बिहने ससुरा जे निकललै हँ, अखन तक घर नहि पहुँचलै हँ। कहाँ गेलै नहि गेलै से हमरा तनिको पता नहीं है। हम सोचे नहि छी जे कते गेल नहि गेल। रे मगरुआ छै की भाईजी, एने आब। ए, कहे के मतलब कहली जे मगरुआ के देखली हँ। मगरुआ अहीं के बेटा है? जी जी जी। ए, उ तो बिगड़ल है एकदम। हैं? बिगड़ल है? हाँ। केना? दारुओ पियैया ना तारियो पियैया। तोरी बहिन, तारियो पियैया? हाँ। तारियो? आ ताशो खेलैया। अरे बा, देखियौ तऽ, देखियौ तऽ कनी। एगो लड़की जे आयल रहै, हाँ, ओकरा जोरे देखली हँ। कुंजनमा के साली जोरे? हाँ, ता देखियौ, ओकरे देखियौ। जोरे देखली। कुंजनमा के साली है कि चल गेल? ओकरे जोरे रहे, अब कन्ने गेल दुनू से ना देखली हँ। दुनू जोरे रहे? हाँ। ई बहिन, ई तऽ बवाल कऽ देलकै बुझाइ छै। सम्हारू सम्हारू। रे मगरुआ छै रे, तोरी बहिन कहाँ गेलै न गेलै पता न। ए तोरी बहिन, रे आन्हर छै, आन्हर छै तू, बता कहीं के न बुझाइ छै धक्का मार। चश्मा पहिले कतौ ने लौक रहल हन तोरा। चश्मा हमर दिन के अब पावर वाला कमजोर है, पावर घट कमजोर है गेल। तऽ देख कऽ ने एक आदमी के धलो सहारा। हम आन्हर छी, आन्हर छी। आन न तऽ टकराइला कैसे? टकरायला कैसे? धक्का मार देला, चस्से ला धक्का मार देला। हम ही धक्का मारे रे? आर बदमाशी बतियाइ छी। हम बदमाशी बतियाइ छी? अखनी जे हमर खैनी छिटा जात रही 500 रुपए किलो वाला ई अखनी। हम माथा गरम न करू। हम माथा न गरम करू। कह देली हम, एना जे हमर माथा गरम है। कल्ला गरम हबे कल्ला। ए बात बुझलियै सरकार? ना। मंगरुआ जी हमर बेटा है। मंगरुआ बिहने से फिदार है। ऊ त बुढ़ मरौनी भाई के देखिया नकनी गुल्ली डंडा ले लेके ने नकने जाय त ओकरा जरे रहे 3-4 गो छौरा सब। छौरा सब? हाँ। आइयो ने एगो डेरा देले हखिन ब्यास जी कहै छी, हाँ, हुनका से हाँ। पुछली, गाछ के जड़ धैले रखिन भर पंजा क। हाँ, हाँ। हम दियो ब्यास जी की भेल? कला धैले थी मगरुआ के देखली हँ, तू कहलक जे फुलचनमा के साली जड़। ठीक कहलन हन, एक नंबर बात तू। अहूँ देखली ओकरे जरे गेलै? हाँ, एक नंबर बात तू कहलन हन आ ठीके कह, इहे बात हमहूँ कहे वाला रही। देखियौ देखियौ, ई तऽ जुलुम भऽ जेतै। जुलुम भेलै ना। केने गेल, गेल केने? केने गेल जा कऽ देखू आगे, हम तऽ जा रहली हन बथान, हम तऽ जा रहली हन। हाँ, ए, कोन रास्ता से गेल हन? एहे सीधा निकलू, सीधा। अच्छा, हुनका सीधा हम निकलू। छोड़ो बेल ना। ठीक ठीक ठीक, बुझलियै? खोजू, हाँ, खोजू खोजू। हम ठीक कह रहे कि जे तिलक दहेज दे कऽ फटफटिया से बियाह हाँ। एहिना की कऽ लेतै? हाँ? ठीक है, हम जा- ठीक है, हाँ, हाँ। ठीक ठीक निकलू। ना बाराती ना बैंड बाजा कुछो न के लिए हो, आ ना बाजा ना बैंड बाराती कुछो न के लिए हो, आ लव मैरिज के लिए बाबू के पैसा बच गेलै हो। अरे लव मैरिज के लिए बाबू के पैसा बच डार्लिंग, गेलै तुम्हारा हो। हरकत बहुत खराब है। आए। हर रास्ता तुम डांस करते हुए आए हो। अरे इतना खुश है ना डार्लिंग, मत पूछिए, मन करता है फांसी लगा के मर जाए। तुम जो हमको मिल गई हो। तो मेरे को मांग का सिंदूर धोना पड़ेगा ना। जा जा जा, काहे भूल गए। ठीक है डार्लिंग, और चलिए तुम मुझे देखिए। गाड़ी में लेके नहीं आए। अरे आप गांव घर में ना डार्लिंग नहीं मिलता है, समझ गई? अच्छा। गाड़ी घोड़ा यही मेरा गांव हुआ। ठीक है चलिए मुझे दिखाते हैं। एक बात समझ में नहीं आ रहा, हाँ। ये लोग मुझे इस तरह क्यों घूर रहे हैं? अरे क्या कीजिएगा, जब नया नौकर कन्या आता है ना डार्लिंग, हाँ। ऐसे लोग सब देखता है। देखो, देखो। कभी देखा नहीं है इसीलिए देख रहा है लगता है तुमको। कभी कोई सुंदर लड़की नहीं देखा है इसीलिए। हाँ इसीलिए। चलिए हम लोग का चलिए, कितना दूरी है? आप थोड़ा दूर है। बहुत दूर है, 2 घंटे से चल रही हूँ मैं। अरे का है झूठ बोलती है। चलो चलो हमारा पिताजी के पास हम मिलवाते हैं तुमको। आओ। कक्का हो, ओ कक्का कतौ गेल हो? ओ कक्का कतौ गेलै कक्का? ओ कक्का हो, ओ कक्का कतौ बैठल रहै छै, चौक चहार पर चलि जाला। ओ कक्का, ओ कक्का जुलुम भऽ गेला। की हो गेलौ? बाप मर गेलौ? ओ मर बाप ने बोला जुलुम भऽ गेला। नहीं ओ माँ ने किया मरत, तोरे बाप मरता। कहले जुलुम भऽ गेला। आग लग गेलै? नहीं आग न लगलै। कहलियै मंगरुआ ना हाँ, हाँ। बियाह कऽ के लेके आबे ह। की कहली? बियाह करके आबे ह तोर बेटा मंगरुआ। छगरुआ? ओ मंगरुआ हो बेटा बियाह करके आबे ह दिल्ली वाली माल के लेके। दिल्ली वा दिल्ली से माल लेके अबै छै झगरुआ? बियाह करके लेके आबे ह छौरी के। नौरी के? छौरी के ओ छौरी के बियाह कर जानना के बियाह कर बियाह कऽ कऽ हाँ मगर आब तेरा रास्ता हम देख लिया केने है है आब केने तेरा देख लिया रास्ता से तू देख रहा हाँ हाँ दुनू में आइला नाक कटा देलका ले लो बाप के आलुआ 5 लाख रुपया ले लो। 5 लाख ये दुनिया लऽ रहलै हँ। हाँ। दुनिया लऽ आब रहलै हँ। लियो बाप के आलुआ 5 लाख। अच्छा, तू हाँ। एखन देख ए, लही। हमरा भाई के बियाह में एगो चार चक्का देलकै। ले लो बेटा के बियाह में एते नाम भए गेल। ले लो कहबे बेटा ते बियाह कर कोना ते आवे वाला के। अच्छा। यही घर हाँ। हुआ हमारा। कहाँ मुझे खेत में हाँ, घुमाने के लिए लाए हो? देखा। बताओ देखिए। तू डार्लिंग। ओ, बाबूजी प्रणाम करू। हेलो। गोर लागै छै बाबूजी। ए, तोरी बहिन, के है तू? ए, के छै? बुझी, अरे हम छै तोर बेटा मंगरुआ। बेटा छै? ये मेरा पापा है, ये तो ए आपको देखो पहचानते नहीं। तोरा झूठ ना लागैत के रहे। नेता छै तू। देखो झूठ कहैत रहे हमे कितना झूठ है। गोर लगे, गोर लगो, गोर लगो। कैसे लगते हैं? नमस्ते कहो ना। प्रणाम। ए, अलग रहो, नमस्ते करती है तुमको, हम नहीं हम समझते कोई हैं। शमशान घाट से आए हैं जो दूर रहो बोल रहे हैं आप? तुम गोर कौन लागियो है? ना ये गोर लागियो ओ ना। बाबू, एको रति ला शरम नहीं लगे है? बेटी पुतोह से ना लोग बात करल जा है हैं? रे हमर कथी के पुतो हैं? तोतला है क्या ये? आ, नहीं, तोतरा नहीं है। देखो तोरा के जब अरे तोतला। हम अथी तोतला कर बाप, एकर खानदान। हाँ ठीक है। अरे हम अथी कर लेलिए। हैं? हम अथी कऽ लेलिए एकरा साथे। कथी कर लेलही? आय? कथी? कथी? हाँ, कथी कलही? सगाई कऽ लेलिए बाबू। ई भाई थरसगाई? हाँ। रे ससुरा सुने ला कहे के। चाहे छै? हाँ। हाँ। गाना के माध्यम त से सुन ला। हाँ। अरे तू सुने ला चाहे छै के है? हाँ हाँ हाँ। त सुना बाबू हो, हम बियाह के लिए, बाबू हो हम बियाह के लिए, अरे 16 साल के जुआन छौरी संग बाबू हो हम सगाई के लिए। बाबू हो हमने सलाह ले लिया, बाबू हो हमने सलाह ले लिए, अरे 16 साल के जुआन छौरी संग बाबू हो हम सगाई के लिया। बाबू हो ने हम सलाह ले लिया, बाबू हो ने हम सलाह ले लिया। बुझला हो बाबू? हाँ हाँ। हाँ। थरसगाई कलही तू? हाँ, सगाई के लिए। तोरा नीक लगे छै? डार्लिंग चलो, थक गए हो गया। बेबी, मैं बहुत थक गई। हाँ, चलो। थरसगाई। बाबू हो। हाँ, मारा मारा बंद। ई तोरा की बंद, मारा मौगी के मारा, छौरी के मारा ते। जा जा जा। छौरी के मारा, हाँ। जा जा। मारा ई छौरी के। की करे छा? ई की कर छा? गांव घर के लोग देखते त की कहते कि फलामा मार रहल है। हाँ, नहीं मार तो बियाह करके और आनो छौरी। रे तो साहब, हम करब, हमर जिंदगी है, हम कुछो करब। जींस वाली के आनले के जींस वाली। हमर बहू के छुआ मारबो सरवा की। हाँ। डार्लिंग, ये बोना बहुत बोना, वो बंद करा ए इसका। बोना ने को बोना ने। मुसा मार के बंद हमार दे। बुझिए, देखा बाबू, तोरा एको दिला दे। तू जे बियाह गेल हा छल त तोरा रोके गेल छलिया हो? तू रोकबे। तू रोके ला गेल तू छलिया? रोकबे। त तू हमरा बहू के घुसे नहीं देबा? ओ लो लो। की बुझै छा? हाँ? की बुझै तू छा? हमरा से जे बियाह गेल हा त हमरा कहला छल? केकरा से? कहला। तू अरे जे बात बियाह कबाड़ केलहा- फाड़ दो, कबाड़ फाड़ दो। सार के बेटा, रुक। कबाड़ फाड़ तू दो। तू एक बात बतावा, तू जे बियाह केलहा छल हाँ। त हमरा बतेलहा छल? चल जनम रहो। बुझी हाँ? चल जनम रहो जे बततियौ ना। ए मंगलुआ भैया, तोरा केना एकरा बियाह में बराती जबी रे आ तोरा से केना पूछतो रे? हम तोरा बहू के नहीं ना रोके के लिया तो हमार बहू के किया तू रोके छा हो? किया रोके छा? देखा, दवा। हमर डार्लिंग, चलो अंदर, देखते हैं कौन सार का बेटा रोकेगा। ना, मुझे नहीं, इसको हम फाड़ देंगे ना। फाड़ देंगे तब हम। देख लेंगे। मुझे डर लगता है, मैं नहीं जाऊंगी। चलो डार्लिंग, हाँ। चलो अंदर। देख ला बाबू, ठीक हाँ, नहीं दो, करे छा। दो। ससुरा घर कस के बउआ। आ देख ला बाबू। हाँ। अरे देख ला। आ ला अब। देख लीजिए, हम कोर्ट कचहरी को बुलाएंगे, कोर्ट पुलिस पुलिस को बुलाएंगे कि हमारा बाप हमको जमीन पे नहीं रहने दे रहा है। केस फौजदारी से हम जमीन ले लेंगे। क्या पूछते देखो हैं बेटा आप? के याद आती क्या है। पूछते हैं? नहीं टपने दीजिएगा। नहीं टपने देगा। सरकार भी आरक्षण दे रहा है। सरकार का बाप पे हमने जो लिए हुआ करेगा है। दूसरे प्रजाति से उसको हम पाई देंगे। आप नहीं करने दीजिएगा। इससे हम बियाह किए तो 2 लाख रुपया हमको मिला है। क्या आप पूछते हैं? ए, हम 11 लाख रुपया ले ले ले। 11 लाख रुपया तोरा लगत में देतौ। हाँ। बाप अरे बियाह हमको सोचने दहेज रहो। नहीं चाहिए, ये गवर्नमेंट के तरफ से हमको मिला है। हाँ, हमको क्या चाहिए दहेज के? नहीं चल रहे। हाँ। जहिना तू अले हन बउआ, ओहिना कथी से अला? हाँ? कौन ट्रेन से? अरे शताब्दी एक्सप्रेस से। अठाबदी से चल जा। शताब्दी से जाएंगे, चाहे आ जाइएगा तो आप इस घर से कैसे नहीं रे घुसने बापे के भागबै सब जाओ। अखन यहाँ सबे। हाँ। हमर हमर मेटर है, चुप। नहीं डर था बाप के ला से। साला दोगला कुटना सब कहाँ के हैं? देख लिए बाबूजी, नहीं कहीं घुसने दीजिएगा तो हम गांव घर के लोग के लाते हैं। अब पर पंचायत बैठाएंगे कि हमारा बहू को नहीं घुसने दे रहे हैं आप। गाँव समाज हमारे पार्टी रहेगा। अरे काहे रहेगा? रहेगा। आपका हक से हम बियाह करेंगे। हाँ। काहे करेंगे? बाप के हक आप से होता है। रखिएगा, रखिएगा इसको। झगड़ा क्यों कर रहे हो? अरे जैसे देख बात- नहीं रहा, हम कहे थे ना कि हमारा बाप एक नंबर का खरूस है, देख लिए कैसा खरूस है। खड़ूस के अनपढ़ है, अनपढ़ इसलिए तो अरे अनपढ़ गवार है। अनपढ़ तोहर बाप, तोहर कुल खानदान। बाबू हमारा कन्या का तू अभी का बहा। डार्लिंग तुम अंदर चलो, अंदर चलो। तो हम बता के आते हैं। जाइए, हटिए, हमारा बीच में आना नहीं कीजिए। डार्लिंग चलिए, देखते हैं कौन सार के बेटा। अरे भाग। देखो, देखलिए सरकार, अखनी जे बिना बुझल समझल बेटा जे बियाह कऽ लेलकै, ई ठीक बुझाइए ने अहाँ सबके? 11 लाख 12 लाख तिलक देतै, जहाँ 2 लाख रुपया सरकार देने छलै आ ओ लऽ कऽ चल अलै। ओ जात है कि पर जात है पता न। देखलियै, एहि दुआरे अहाँ सब विचार से बियाह करू, गार्जियनके जात समाज देख कऽ विचार करू, बुझलियै?